मीडिया में आइ काल्हि बिहारक उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव आ हुनक पत्नी राजश्री यादव के लऽ कऽ एकटा खबरि चलि रहल अछि। खबरि ई जे तेजस्वी यादव पिता बनयवला छथि, मने लालू यादव बाबा बनयवला छथि आ राबड़ी आवास में सोहर होबयवला छै। आखिर की छै की खबरि, सएह कहब एहि वीडियो में। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में राजद सुप्रीमो लालू प्रसाद यादवक छोटका लाल तेजस्वी यादव के लऽ कऽ एकटा बड़का अपडेट सोझा आबि रहल अछि। विभिन्न मीडिया रिपोर्टक अनुसार 9 साल में तेजस्वी पिता बनि सकै छथि, वा एना कही जे तेजस्वीक पत्नी राजश्री माय बनऽ वाली छथि। खबरि तऽ इहो छै जे राजश्री एखन दिल्ली में छथि आ डॉक्टर सबके देखरेख में छथि। चर्चा एहन छै जे मार्च धरि राबड़ी आवास में नव सदस्यक आगमन भऽ सकैए। हालांकि एहि संबंध में लालू परिवार दिससँ कोनो ऑफिशियल सूचना एखन धरि सार्वजनिक नहि कयल गेल अछि, मुदा विभिन्न मीडिया सभक दावा छै जे बिहारक सबसँ पैघ राजनीतिक परिवार में एहि नव वर्ष एकटा नव सदस्यक आगमन भऽ सकैए। जनतब दी जे तेजस्वी यादव सितंबर 2021 में राजश्रीक संग बियाह केने छलाह, से ई बियाह सेहो चटमंगनी पटभेल बियाह वाला तर्ज पर भेल छलै। अर्थात एहि बियाहक खबरि ककरो कानो कान धरि नहि छलै आ दिल्ली में भेल एहि बियाह में बस पारिवारिक लोकटा सहभागी भेल छलाह। बाद में पटना में रिसेप्शन कयल गेल छलै, जाहिमे विभिन्न सियासिक दिग्गज लोकनि शामिल भेल छलाह। जाहि तरहे बियाहक खबरि मीडिया के नहि भेट सकलै अंतिम अंतिम समय धरि, तहिना मीडिया अनुमान ई लगा रहल अछि जे ई खुशखबरी सेहो मीडिया से नुकायल जा रहल यऽ, वा ई कही जे लालू परिवार दिस एखन धरि सार्वजनिक नहि कयल गेलैए। खबरि ई छै जे मार्च धरि लालू परिवार में खुशखबरी आबि सकैए, तेजस्वी यादव पिता बनि सकै छथि, तेजस्वी पत्नी माय बनवाली छथि, से खबरि निकलि कऽ सोझा आबि रहल अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जो एखन धरि हमर सबके चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर .com पर सेहो विजिट करी। वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।